स्टेज पर सब बैठल स्रोत स्टेज पर सब बैठल जते अतिथिगण छै हुनका नमस्कार और श्रोतागण के सेहो नमस्कार। हमर नाम सुभाष पासवान अछि और मिथिला स्टूडेंट यूनियन हम पिछला 1 साल से जुड़ल छी और हमरा एतेक सम्मान भेटल आइ तक कतहु नहि भेटल। और हम रोशन भैया, अनूप कुमार मैथिल और कमलेश भैया के बहुत नीक जगह जे हमरा फेसबुक से माध्यम से हुनका भेंट भेल छलै और दरभंगा लऽ जाय लए हमरा कई बार प्रेशर देलक, हम मना कर देलियै, लेकिन तैयो हमरा कई बार प्रेशर, हमर नोएडा तक आबि गेल छलै अनूप मैथिल लैके लेल और हमरा लऽ गेल और बहुत सम्मान देलक। और अरविंद मिश्रा जी सेहो हमरा बजेलक और कहलक MSU से जुड़ू और हम जुड़लियै और हुनका नेतृत्व हम MSU में काम केलियै, हमरा नीक लागल। और हमरा सबके जतेक सदस्य छलै उनका थ्रू हमरा चुनल गेल अध्यक्ष के लेल और हम पूरा वचन दै छी जतेक दिल्ली में हर कोना क्षेत्र में जायब और सबटा MSU हर जाति हर वर्ग के लोग के जोड़ब और जतेक भऽ सके हम अपना पूरा कोशिश करब। ज़्यादा किछु नहीं बाजब, रोशन भैया हमरा ज़्यादा बजलो नहीं होइए माइक पर, ताहिके लिए हम माफी चाहब और नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। आब कमलाकांत झा जी के कतौ जायके छनि तऽ ओ विदा चाहै छथि हमरा सबसँ, हुनका विदा करैत कार्यक्रम के एक्चुअली समय खत्म भऽ गेल अछि, लेकिन तैयो कनी देर हेतै, जखन साज बाज लागल छै, गायकी हमर तैयार छै तऽ देख नीक तऽ जरूर गेती, लेकिन ओहिसँ पहिले हम नया अध्यक्ष के मंच पर बजाबऽ चाहबनि। एक बेर जोरदार ताली अहाँ सब नया अध्यक्ष के लेल दऽ दियौ। नया अध्यक्ष के स्वागत करऽ चाहबनि। नीतीश कर्ण जी से हम कहबनि कि नया अध्यक्ष के स्वागत करता। नीतीश कर्ण जी अगर उपलब्ध अपने नहीं छी, नीतीश कर्ण जी अगर अपने उपलब्ध नहीं छी तो हम रणधीर झा जी से कहबनि कि अपने मंच पर अबियौ आ नया अध्यक्ष के स्वागत करियौ।